जी बिल्कुल। जी बिल्कुल। जय मिथिला, जय मैथिली भाईजी। जय मैथिली भाईजी। जय मिथिला, जय मैथिली। की हाल भाईजी चाल? अहाँके स्वागत भाईजी अहाँके अछि। स्वागत अछि। कतौ आवाज इको भऽ रहल आवाज छै। इको भऽ रहल छै। हमर तऽ आवाज नहि इको भऽ रहल अछि। अच्छा, हम जे बाजि अच्छा, रहल छी हम जे हमरा बाजि रिटर्न रहल छी हमरा रिटर्न। अहाँके आवाज मे इको आबि, हमर तऽ चूँकि ओपन स्पेस मे छी, पूरा खिड़कीए खिड़की छै। हम जे बाजि रहल छी हम हमरा जे दोबारा बाजि रहल छी सुनाइ हमरा दैये। दोबारा सुनाइ दै छै। हमरा नहि सुनाइ दैया अहाँके दोबारा आवाज, हमरा एके बेर सुनाइ दैया। अच्छा चलू, तहन तऽ कोनो अच्छा चलू, दिक्कत तहन नहि तऽ छै। कोनो दिक्कत नहि छै। भाईजी अहाँके भाईजी स्वागत अहाँके अछि मिथिला स्वागत के बात अछि कुंदन मिथिला के के साथ बात कुंदन के साथ। और अहाँ और जे छियै अहाँ जे मिथिला मे छियै डबल मिथिला मे सेवा दऽ डबल रहल सेवा छी। दऽ अहाँ रहल एक छी। अहाँ चिकित्सक एक यानी चिकित्सक डॉक्टर यानी संग संग डॉक्टर एक आ संग संग एक सिंगर छियै और सिंगर बहुत छियै आदमी और पता बहुत नहि आदमी हेतै कि पता अहाँ नहि हेतै कि अहाँ कॉमेडी के दुनिया मे सेहो कॉमेडी के कदम दुनिया मे राखि सेहो लेने छी। कदम सब पर राखि लेने विस्तार छी। से सब पर बात हेतै, विस्तार से लेकिन बात हमर जे हेतै, मुहिम लेकिन छै हमर जे मुहिम नया छै से नया नया से मिथिलावासी नया के जोड़नाइ, मिथिलावासी के जोड़नाइ, ओहि मुहिम के ओहि अंतर्गत मुहिम एक के दिन जे छै अंतर्गत अहाँ एक अपन दिन जे छै परिचय अहाँ पूरा अपन परिचय मिथिलावासी पूरा के एक फेर से मिथिलावासी दऽ के दियौ। एक फेर से दऽ दियौ। सबसँ पहिले तऽ हम नानी के हेलो। कहानी के जते दर्शक छथिन हुनका जी प्रणाम हेलो। करै छी। हेलो। जी एक मिनट जी भाईजी। एक मिनट भाईजी। हाँ हिमांशु हाँ की हिमांशु कहियौ। की कहियौ। भाईजी हुनका भाईजी हुनका डॉक्टर जी से मतलब डॉक्टर जी से डॉक्टर साहब मतलब से कनि डॉक्टर आग्रह साहब से छनि कनि कि हेड आग्रह छनि कि हेड लीड। लीड। अच्छा, लीड लगा के गप करी? हाँ हाँ, लीड लगा लिअ हाँ हाँ, कनि। लीड लगा लिअ कनि। अच्छा ठीक छै, लीड भेज दियौ। अच्छा गप करै छी ताहि लीड दुआरे लगा। आवाज ताहि दुआरे इको आवाज भऽ रहल छै। इको भऽ रहल छै। अच्छा कोनो बात नहि छै, हम लीड मंगवा लै छी। जी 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 जी। जी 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 ठीक जी छै जी। हिमांशु। ठीक छै हिमांशु। तऽ ओना हमर आवाज तऽ रिपीट हमर भऽ आवाज रहल छै रिपीट तऽ भऽ अहाँ रहल चाहै छी छै हम तऽ अहाँ चाहै छी चाहै अहाँ छी हम परिचय चाहै अपन छी दियौ अहाँ पाबू। परिचय अपन दियौ पाबू। जी हाँ, ओना हम सबसँ पहिले कहब कुंदन जी कि अहाँके एहि नानी के कहानी पेज पर जतेक दर्शक छथि सबके हम प्रणाम करै छियनि। और हमर व्यक्तिगत एक मिनट, हमर जे व्यक्तिगत अछि ओ हमर नाम डॉक्टर रितेश झा भेल। जी हम बाय प्रोफेशन फिजियोथेरेपिस्ट छी और अखन झंझारपुर में हमर क्लिनिक चलि रहल है दुर्गा फिजियोथेरेपी सेंटर के नाम से। हेलो। जी जी जी। जी जी जी। लगैया कनेक्ट नहि भेल है, एक मिनट कनिक हमरा टाइम देल जाओ। कोनो कोनो इशू कोनो नहि छै। कोनो इशू नहि छै। जी जी। जी आप कनेक्ट भऽ गेल है। जी आब ठीक छै आवाज। ठीक छै ने? जी जी जी। अबैया आवाज ठीक से अबैया? हाँ अबै छै, क्लियर छै जी, कंटिन्यू। हाँ, तऽ ओहिमे हम जे छै से ई देख रहल छियै जे हम एहिठाम झंझारपुर मे छी और हम मास्टर डिग्री केने छी फिजियोथेरेपी मे ऑर्थोपेडिक सँ। और जी अहाँके काल्हि भी हम या एहिसँ पिछला जिनकर जिनकर लाइव केलियनि कुंज बिहारी जी के, माधव जी के या और जिनकर केलियनि, हम नाम मिस करै छियनि चूँकि ई सब जी चर्चित चेहरा छथि तऽ हिनकर नाम याद अछि। जी तऽ अहाँ बहुत नीक काज कऽ रहल छी और खुशी भेल जे अहाँ एकटा पेशा से इंजीनियर छी, हमरे जुका डबल वर्क लऽ कऽ चलै छी। जी जी तऽ जी ई बहुत ज्यादा खुशी भेल। और सबसँ ज्यादा अछि कि अहाँके पेज पर हम फेरसँ जतेक अहाँके दर्शक छथि, फॉलोअर छथि, हुनका हम प्रणाम करै छियनि। जी जी भाईजी। भाई जेना अहाँ बतेलियै कि अहाँ मास्टर इन फिजियोथेरेपिस्ट छियै और एकटा चीज अहाँके बारे मे पता लगलै हमरा कि अहाँ आर के मिशन मे देवघर मे अहाँ सेम प्रोफाइल पर ओतऽ जॉबो करै छलियै, ठीक छै? तऽ भाईजी जी जी। एतेक हाई एकटा प्रोफाइल पर जॉब कर क्विट कऽ कऽ फेर वापस अपन क्लिनिक मे आबि की मतलब एकर पाछू के की कहानी छै भाईजी? एकर पाछू के कहानी बहुत किछु नहि छै। असल मे छै कि जे हमर फादर प्रोफेसर छलखिन एहिठाम झंझारपुर मे जनता कॉलेज मे, जी डिपार्टमेंट ऑफ जूलॉजी के हेड, जी लेट डॉक्टर जयंती चरण झा हुनकर नाम छलनि। और ओ झंझारपुर मे छलखिन जॉब मे। अहाँके पता है जे 65 इयर्स छै प्रोफेसर के रिटायरमेंट। बिल्कुल जी। और हम सन 2000 ईस्वी में देवघर शिफ्ट केने रहिए, बियाह दान नहीं भेल रहे। जी जी। क्लिनिको रहे, आर के मिशन में नौकरियो रहे, और हम चूंकि मदर फादर के ओनली वन सन, हमरा केओ भाई बहिन नहीं। अच्छा। और झंझारपुर से 9 किलोमीटर के दूरी पर चंदेश्वर स्थान हरड़ी हमर गाम भेल। जी जी। त ठीक ठाक गाम में जमीनो जाल अछि। एहि जोगरक पिताजी अस्वस्थ रह लगला और हुनकर जॉब छलनि, ओ छोड़ि कऽ हमरा लग जा नहि सकै छलखिन, तऽ दुनू आदमी में से ककरो एकटा के कम्प्रोमाइज करऽ पड़तै। जी। तऽ हम देखलियै जे चूँकि हमर एज छलै तखन हम कम्प्रोमाइज कऽ सकै छी, हुनका तऽ आब ओ शिफ्ट नहि कऽ सकै छथि दोसर जगह, तऽ हम ओतऽसँ रिजाइन कऽ कऽ और सारा अपन बोरिया बिस्तर बान्हि कऽ झंझारपुर आबि गेलहुँ। जी। एहिसँ एकटा चीज शिक्षा भेटलै, ठीक छै, कि बहुत आदमी जे छथिन मतलब जॉब के सिलसिला मे दिल्ली बम्बई रहै छथिन, लेकिन हुनकर जे बुजुर्ग माता पिता जे छथिन गाम मे रहै छथिन, और जे गाम के सिचुएशन हम देख पाबि रहल छियै, टोल पड़ोस में 10 साल 11 साल के बच्चा जे छै टोल में एक आधटा भेटै छै, या तऽ बूढ़ बुजुर्ग छथिन या तऽ महिला छथिन। ओहि बीच में एतेक हार्ड स्टेप लऽ कऽ और अपन मातृभूमि के संग संग अपन माता पिता के सेवा करे के लेल, ओहिके लेल अहाँके प्रणाम करै छी, कियाकि इएह एकटा पॉजिटिव इन्वायरमेंट मिथिला में चाही, ओहिसँ मिथिला के विकास हेतै। अहाँके झंझारपुर एला के बाद नहि किछु तऽ किछु आदमी के जॉब सेहो भेटल हेतै और मिथिला के पैसा मिथिले में छै। ई बहुत खुशी के भेट बात छै भाईजी। अहाँके हम एकटा बात बता दी कुंदन जी, कि जहन हम देवघर गेल रही तहन देवघर बिहारे रहे, झारखंड नहीं बनल रहे। हाँ, हमरा सामने में झारखंड बनलै और हम ओतौ के पहिल फिजियोथेरेपिस्ट रही, देवघरो बाबो धाम के, आ झंझारोपुर में पहिल फिजियोथेरेपिस्ट हम ही छल। मतलब दुनू जगह सबसे फर्स्ट फिजियोथेरेपिस्ट हम ही रही। हमरा से पहले बाबो धाम में क्यों फिजियोथेरेपिस्ट नहीं रहथिन। बाबा जी, बाबा के धामो में जाके अहाँ नाम करलिए, आब अपन कर्म भूमि में और ओकर जन्मभूमि के कर्म भूमि में बदलि देलिए, इहो बहुत बड़का बात छै। तऽ भाईजी ई तऽ भेलै अहाँके एकटा जे छै अहाँके जे मेन पेशा कहिए, ठीक छै, या अहाँ जे मेन फील्ड से जुड़ल छियै, ओ तऽ डॉक्टर साहब के हम इंट्रोडक्शन करवा देलियै। आब जे छै हम जे छै सिंगर डॉक्टर रितेश कुमार झा जी के इंट्रोड्यूस करबा चाहे छियै। ओहिके लेल भाईजी ओ इंट्रोडक्शन जे छै ने एकटा गीत के साथ हेबाक चाही। अहाँ बहुत सारा गीत गेने छियै, मिथिला छियै तऽ मिथिला में किछु एकटा गीत के साथ, ओहिके बाद अपना सब टॉपिक पर बात करै छियै। निश्चित निश्चित। देखियौ मिथिला के अनेको गीत छै, लेकिन मिथिला में किनको गीत एतै, रितेश जी हुआथि या कुंज बिहारी जी हुआथि या कोनो जी हुआथि, सबसे पहिले विद्यापति जी के गीत एतै। जी जी जी। और हुनके गीत गाबि कऽ हमसब जे छै से अपना के धन्य बुझै छी। जी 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 जी। तऽ हम और आइ संजोग एहन छै जे आइ अपना सबके पाबनिो अछि नरक निवारण चतुर्दशी। चतुर्दशी, जी जी जी, बिल्कुल बिल्कुल जी। तऽ हम एकटा विद्यापति के रचना सुनाबऽ जा रहल छी एखन। जी जी। कोनो भाईजी अहाँके आवाज नहि आबि रहल छै। जी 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 जी। हेलो, आप ठीक छै भाईजी, आप ठीक छै, ठीक छै, ठीक छै आवाज। ठीक है आवाज? हाँ आप ठीक छै भाईजी, आप ठीक छै। आवाज हमरे कमि गेल आब लगैया। एक मिनट। हमर आवाज क्लियर नहि आबि रहल छै। अहाँ सब अखन सुनि रहल छियनि डॉक्टर रितेश झा जी के, और अपन परिचय देलथि और डॉक्टरी के फील्ड में। आब हुनकर जे संगीत के बारे में हम सब जनबै कि सिंगर में केना एस्टेब्लिश अपना आपके करलखिन, संग संग ई 2022 में एकटा नया चीज में सेहो कदम रखलखिन एक्टिंग के दुनिया में। अहाँ सब रामलला कॉमेडी देखैत हेबै, ओहिमे रितेश जी के एकटा वीडियो बहुत ही वायरल भेलै हँ। और एक्टिंग, सिंगिंग और पेशा से डॉक्टर, तीनटा चीज जे छै ई कऽ रहल छथिन। तऽ अपना सबके लेल बहुत गर्व के बात छै कि हम अहाँ आइ हुनका सुनि रहल छियै। भाईजी आब आवाज ओके छै? आवाज अबैया अहाँके, लेकिन कम अबैया। अच्छा। भाईजी एक बेर गाना स्टार्ट करू तब तब बीच में तब मे भी ठीक भऽ ठीक छै, ठीक छै, निश्चित निश्चित निश्चित। जी भाईजी। हमर आवाज क्लियर अबैया ने? हाँ हाँ, अहाँके आवाज क्लियर आबि रहल छै। ठीक छै। दुख ही जन्म भेल, दुख ही गमाओल, दुख ही जन्म भेल, दुख ही गमाओल, सुख सपनहु नहीं भेल, हे भोलानाथ, सुख सपनहु नहीं भेल, हे भोलानाथ, कखन हरब दुख मोह, कखन हरब दुख मोर, हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर, हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर। एहि भव सागर थाह कतहु नहीं, एहि भव सागर थाह कतहु नहीं, भैरव धरु करुआर, हे भोलानाथ, भैरव धरु करुआर, हे भोलानाथ, कखन हरब दुख मोह। भनहि विद्यापति मोर भोलानाथ गति, भनहि विद्यापति मोर भोलानाथ गति, देहु अभय बर मोहि, हे भोलानाथ, देहु अभय बर मोहि, हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर, कखन हरब दुख मोर, हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर, हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर। भाईजी रचना संगे ठीक छै, अहाँ तऽ पूरा महादेव जी के याद में हमरा सबके डुबा देलियै पूरा दर्शक के। विद्यापति जी के रचना में तऽ दमे छै जे मतलब अहाँ सब जखने गबै छियै तऽ आदमी ओहिमे पूरा मन की कहै छै पूरा एकदम ओहिमे समा जाइ छै। तऽ भाईजी एकटा चीज छै, जहन अहाँके ऑलरेडी कैरियर सेट छलै, अहाँ बतेलियै कि अहाँके पिताजी ऑलरेडी प्रोफेसर छलखिन और मतलब ऑलरेडी अहाँ एकलौता आदमी छलियै, तऽ मतलब जे छै पिताजी के खर्चा पर अहाँ सेहो मतलब पूरा राज कऽ सकै छलियै। ओहि बीच मे जहन अहाँ ऑलरेडी डॉक्टर भेला के बाद अहाँके माइंड में कखन आयल कि अहाँके सिंगरो बनबाक यऽ, एकरा प्रोफेशन जकाँ मतलब डबल प्रोफेशन पर अहाँके अपन लाइफ के लऽ जेबाक यऽ, तऽ सिंगर बने के विचार भाई कखन एलै अहाँके माइंड में? देखियौ, सिंगर हम डॉक्टर से पहले से रही। जी। सिंगर हम डॉक्टर से पहले से रही। जी। चूँकि स्कूल लाइफ से ही अहाँके हम बता दै छी जे हमर फादरो बहुत नीक गबै छलखिन। जी, और जी। हुनका किशोर कुमार के गीत से बहुत स्नेह रहनि और हुनकर स्टूडेंट सब झंझारपुर में ऑर्केस्ट्रा चलबै छलनि, तऽ ओ अपन गाम में ऑर्केस्ट्रा करबै छलखिन। आ हमरा पास एकटा डाटा छै, अहाँ 1992 से गीत गाबि, 1993 से गीत गाबि रहल छी स्टेज वगैरह पर, उन्नैस सए स्टेज शो कऽ रहल छी। हँ, 93 से हम प्रोफेशनल मंच करै छी, जे जी जी पेशेवर जी मंच जी होइ छै से। जी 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 जी। तऽ तऽ भाईजी तऽ छलै ओकरा कि मतलब, हँ ठीक छै भाईजी, कंटिन्यू प्लीज। छलै कि जे अहाँ जे कहलियै बीचमे सी एम साइंस कॉलेज मे हम अहाँके मैट्रिकुलेशन केलहुँ जखन केजरीवाल हाई स्कूलसँ, तऽ तकर बाद जखन दरभंगा मे गेलहुँ तऽ दरभंगा मे हमरा किछु ग्रुप सबसँ कॉन्टैक्ट भेल। पंचोभ के ग्रुप छलै, बड़ा नीक ग्रुप छलै, तऽ ग्रुप सबसँ। लेकिन फेर बीच मे ई मेडिकल के तैयारी मे जे लागि गेलियै तऽ ओ ओतऽसँ कनिक डिसकंटिन्यू भऽ गेलियै। इएह गप छलै। तऽ भाईजी फेर जहन अहाँ मानि लिअ कि अहाँ डिग्री होल्डर भऽ गेलियै, ठीक छै, आओर अहाँ डॉक्टर बनि गेलियै, तहन तऽ अहाँ ऑलरेडी अहाँके लाइफ सेट भऽ गेल छलै, इनकम एना ऑलमोस्ट पता छै कि स्टार्ट भऽ जाइ छै ओहि टाइममे, तऽ आओर एकटा मतलब आओर स्कोप ज्यादा छलै ई सब चीजमे बनलाके बाद। तहन फेर वापस मे स्टेज शो करनाइ, ठीक छै, वापस से फेर एकरा कंटिन्यू करैमे अहाँके दिक्कत नहि भेल? कियाकि दूटा प्रोफेशन छै, कियाकि हमहूँ ई चीज देखियौ, फेस कऽ रहल छी। बताउ। बड़ा नीक क्वेश्चन केलहुँ अहाँ। अहाँके हम अखन बता दी जे कनी दिन पहिले, आइसँ 2 या 3 वर्ष, 3-4 वर्ष भेलैया, झंझारपुर मे नवटोल गाँव छै। जी, जनै छी हम। हँ, तऽ ओतऽ मैथिली ठाकुर के प्रोग्राम रहै और मुजफ्फरपुर के बैंड रहे। तऽ हम दरअसल पहिले चूँकि मिथिला मे रहिते नहि छलहुँ, बहुत कम रहै छलहुँ, तऽ हमर जते ग्रुप छलए ओ हिन्दी ग्रुप छलए। तऽ मैथिली ठाकुर संगे हमर प्रोग्राम नवटोल मे काली पूजा मे भेल। हमरा ऑर्गेनाइजर बुक बीच में, सॉरी, फोन आबि जाइए, डिस्टर्ब कऽ दैया। जी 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 तऽ हम जखन प्रोग्राम कऽ के एलहुँ तऽ प्रोग्राम काली पूजा के टाइम में रहे, ओहि टाइम में हमर पापा के बरखी रहनि, तऽ गाम में रही। तऽ एक आदमी हमरा भेटला, हमर गाम के दियाद के पित्ती छथिन। ओ कहला जे हौ, हम एना एना बस स्टैंड पर रही तऽ एक आदमी कहलथि जे कि ओ जे प्रोफेसर साहब के लड़का छथिन, डॉक्टर छथिन, ओ ई किया गीत नाद करै छथिन? तऽ सबसँ पहिले अहाँके हम ई बता दी जे लोग आब तऽ नहि कहब, लेकिन पहिले जे छलै से पहिले गीत नाद करे वाला के लोग अपना सब एरिया में बड़ा खराब दृष्टिकोण से देखे, बहुत नीच नजर से देखे छलै। बिल्कुल जी। पता नहि किया कुंदन जी, अहाँके आवाज बहुत कम आबि रहल है हमरा। अखनो आवाज कम आबि रहल छै? हँ, अहाँके आवाज बड्ड कम अबैया जखन से हमरा फोन आयल तखन से। कोनो बात नहि, चलू हम सुनि लेबै। जी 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 तऽ लोग ओ कहलखिन, तऽ हुनका देखियौ, डॉक्टर या इंजीनियर अहाँ कखनो बनि सकै छी अगर अहाँ नीक स्टूडेंट छी। तऽ नहि नीक स्टूडेंट छी, पिताजी अगर पाइ वाला लोग छथि तऽ डोनेशन से तऽ डिग्री दियाइए देता, मरीज इलाज करायत कि नहि तकर गारंटी नहि अछि। जी जी लेकिन कलाकार अहाँ पाइयो पर नहि भऽ सकै छी। ओ भगवान मेमोरी में इनबिल्ट कऽ कऽ पैदा करै छथिन। और संगीत हम पाइ दुआरे नहि करै छी, संगीत हमर शौक है, हमर पैशन है। पाइ दुआरे फिजियोथेरेपी कऽ रहल छी। अगर संगीत से हमरा पर्याप्त पाइ भेट जैता तऽ शायद हम फिजियोथेरेपियो छोड़ि देती। चूँकि अहाँ बहुत नीक गप कहै छी, अखन जे कार्य करे में अहाँके मोन लगैया, अखन जे कऽ रहल छी अहाँ ब्रॉडकास्टिंग, हमरा से गप, ककरो इंटरव्यू, ओ काज अहाँके ऑफिस में नहि मोन लगैया। चूँकि ऑफिस पेट पेट पोसनाइ छै। आब हमसब बच्चे से एकटा नीक लाइफ स्टाइल जीब एलियै, तऽ ओहि लाइफ स्टाइल के, हिमांशु जी, ओहि लाइफ स्टाइल के मेंटेन करे के लेल तऽ कार्य करऽ पड़तै। चूँकि गायक तऽ ओते बड़का छियै नहि। बिल्कुल नहि, बड़का छोटका। भाईजी, हम एकटा बीच आके रोकै छी, ठीक छै? अहाँ बार बार हिंदी बैंड, हिंदी बैंड कहि रहल छी। हमरा कतहु से पता लागल एकटा गाना छै भोले ओ भोले, याराना फिल्म के, और जतऽ अहाँ स्टेज शो पर जाइ छी ई गाना के अहाँ से डिमांड कयल जाइ छै। तऽ हम चाहै छी ई गाना अहाँ एक बेर पूरा दर्शक के सुना दियौ और झुमा दियौ। निश्चित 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 सुना दै छी। जी जी। ई गाना बहुत नीक छै। अमिताभ बच्चन जी एहि गाना में एक्ट केने छथि अमजद खान जी संगे। हाँ, और सबसे जे हमर फेवरेट सिंगर छथि, जिनका लऽ कऽ हम अपन पहचान बनेलहुँ, मतलब मंच पर, ओ छथि किशोर कुमार जी। जी। तऽ हुनकर ई गीत छियनि, तऽ ओ गीत हम अहाँके गबै छी। जी जी। भोले हो भोले, भोले ओ भोले, तू रूठा दिल टूटा मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे। भोले ओ भोले, वो बिछड़ा तो कसम से फिर मैं न जी सकूंगा, मेरे भोले तेरे जैसा ये जहर न पी सकूंगा। डम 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 रूना बाजे, बम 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 फिर क्यों ना नाचे, डम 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 रूना बाजे, बम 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 फिर क्यों ना नाचे, यार मेरा तू माने मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे। भोले हो भोले। जी भाईजी, ई गाना जे छै हम अहाँके बारे में जब रिसर्च कऽ रहल छलियै तऽ पता लागल कि अहाँके जे शोज में ई गाना के हरेक शो में अहाँके डिमांड रहै छै ई गाना के। जी जी, ई गाना लगभग हम जतेक कतौ जाइ छी तऽ हर मंच पर ई गबै के लेल एक बेर जरूर आग्रह होइया। तहन तऽ की छियै जे गीत संगीत जे छै से बिना म्यूजिक के नहि छै। जी जी, बिल्कुल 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 बिल्कुल। कि कतौ ने कतौ सिंगरो के आ दर्शको के ओ सुनापन नजर अबै छै। जी, हम दर्शक एकटा चीज अपडेट कऽ दियनि कि ओजका जे पोस्टर में एकटा और शीतल झा जी के नाम अहाँ सब देखैत हेबै, तऽ शीतल झा जी के किछु पर्सनल इशू के वजह से पटना चलि गेलखिन, ताहि दुआरे नहि छलखिन, नहि तऽ हमर सब प्लानिंग और भी बेटर छलै और भी संगीत के साथे छै जेना भाईजी कहि रहल छथिन, लेकिन किछु इमरजेंसी के वजह से हमरा सबके भेलै। नेक्स्ट टाइम हम सब जे कमी रहतै ओकरो भरपाई करे के 100% कोशिश करबै। भाईजी अहाँ डॉक्टर छी पेशे से, और हमहूँ बार बार गाम जाइत रहै छियै, देखै छी गाम में एकटा बहुत गैप नजर अबैया। गैप एहि तरह के गैप छै कि गाम में जे ककरो सर्दी जुकाम सुई लगेनाइ फुंसी बहुत तरह के जे छोट तरह के कोनो बीमारी तऽ छोटे से स्टार्ट छै तहने जाके पैघ रूप लै छै, ओहिमे जब देखै छियै जे आदमी बाय प्रोफेशन डॉक्टर नहि छै, ठीक छै, उएह जाके सोचै ओकरे से आदमी दवाइ लेलक, ओकरे नाम के आगू डॉक्टर लागि गेल। जेना अपना सब दिल्ली में एकटा वर्ड सुन बंगाली डॉक्टर वाला जे एकटा वर्ड सुनैत हेबै, ठीक छै, कि हरेक गली मोहल्ला में बंगाली डॉक्टर रहै छै। ओहिना गाम गाम में जे हम देखै छियै हरेक जगह जे मतलब डॉक्टरी के डी नहि अबैत हेतनि हुनका, किछु आदमी प्रैक्टिस कऽ के तऽ एटलीस्ट सही से सर दर्द पानि तानि चढ़ा दै छथिन सर दर्द के, लेकिन जे प्रैक्टिसो नहि करै छथिन आ ओ सब जे डॉक्टर बनि रहल छथिन, ई हमरा लागि रहल समाज के लेल बहुत हानिकारक छै, बहुत आदमी के जान जाइ छै। अहाँ एहिके बारे में जनता की जागरूक करऽ चाहै छियै? देखियौ, एहिमे सबसँ बहुत बढ़िया क्वेश्चन केलहुँ अहाँ। अहाँके हम बता दै छी जे हम किनको नाम नहि लेब। जी, हमर झंझारपुर में जे ऑर्थोपेडिक सर्जन छथिन जी, हुनकर कंपाउंडर कतौ क्लिनिक खोललखिन, हुनका से ज्यादा हुनकर कंपाउंडर के चलै छै। वाह। एतऽ की छै दुख के गप एतऽ दुख के गप की छै जे बहुत नीक बात अहाँके हम कहै छी जे जखन अहाँ कतौ मोटरसाइकिल या कार ठीक करबै छियै तऽ नीक सर्विस सेंटर में जाकऽ करबै छी। बिल्कुल बिल्कुल। बाल आ दाढ़ी कटबै छियै तऽ इटेवा पर वाला इटालियन सैलून जकरा अपना सब कहै छलियै, ईटा पर बैस कऽ जे रेलवे कात में, ततऽ नहि कटबै छियै अहाँ, नीक सैलून में कटबै छी। सैलून में जाइ छी, बिल्कुल। कपड़ा सियबै छियै तऽ नीक टेलर में सियबै छियै। लेकिन जखन डॉक्टर के जिक्र होइ छै, डॉक्टरक जखन जिक्र होइ छै, तऽ लोग जे छै से ओतऽ ओ कम्प्रोमाइज कऽ लै छै। ओकरा लगै छै जे हम पैघ डॉक्टर लग जायब तऽ हमरा बड्ड पाइ लागत। ओ छोट दिस करै छै, जकर नतीजा हम एतऽ देखलियै ये। हम बता रहल छी जे हम कम से कम अखन आब जार जे कनि कमतै तऽ पैरालिसिस के पेशेंट बढ़ि जेतै, ओ बीपी के गोली खेनाइ बंद कऽ देतै, हड्डी अगर टूटतै, एल्बो टूटतै। एल्बो एतेक डिफिकल्ट ज्वाइंट छै जतऽ 3टा हड्डी आबि कऽ जुड़ै छै। बढ़िया बढ़िया ऑर्थोपेडिक सर्जन के पसीना छूटि जाइ छै। कोएक लग अहाँ जेबै, ओ धड़ल्ले प्लास्टर कऽ देत अहाँके। मरीज के हाथ सीधा होय कि नहि होय, टेढ़ होय कि नहि होय, ओ 1000, 1500, 2000 रुपया लऽ लेलकै। तऽ एहिमे देखियौ, एहिमे कोएक जते दोषी छै ताहिसँ ज्यादा दोषी करेनहार छै। किछु लोक के अहाँ कहि सकै छियै जे ओ अनएजुकेटेड छथिन, लेकिन हम तऽ प्रैक्टिस फील्ड में छी, हम तऽ देखै छियै जे एजुकेटेड आदमी सब जाकऽ करबै छथिन। तऽ देखियौ, क्वेक के भी जरूरी छै। अगर अहाँके 12 बजे राति में आइ गारा टोल गाम में या हर्री गाम में अहाँके कोनो इमरजेंसी पड़ि गेल, तऽ अहाँके ओतऽ एमबीबीएस डॉक्टर तुरंत उपलब्ध नहि हैत। नहि हैत, बिल्कुल नहि हैत जी। लेकिन अगर अहाँ क्वेक से रख, तऽ क्वेकक काज छै जे इंजेक्शन दऽ कऽ, फर्स्ट एड कऽ कऽ डॉक्टर दिस मूव कऽ दियौ। जेना हॉस्पिटल सबमे इमरजेंसी वार्ड रहै छै, जस्ट लाइक वएह काज छै। हँ, तऽ ओ क्वेक की करै छै तऽ पूरा इलाजे केनाइ शुरू कऽ दै छै। मरीजो की करै छै तऽ ओकरे से इलाज करबऽ लगै छै। नतीजा की होइ छै जे इलाजे करबैत ओतै तते समय बिता दै छै जे नीक जगह जाइत जाइत जे छै ओकर स्थिति बहुत खराब भऽ जाइ छै। और मानि लेलियै लोक के पैसा एकटा फैक्टर छै जे पैसा तऽ अरे पैसा अगर लगै छै तऽ अहाँ गवर्नमेंट हॉस्पिटल जा सकै छी। गवर्नमेंट हॉस्पिटल में अखन के समय में राति भरि डॉक्टर रहै छै। जी भाईजी। राति भरि भाईजी, डॉक्टर रहै अखुनका छै। एक सेकंड भाईजी, अहाँ जे पॉइंट कहलियै, अखुनका जे गवर्नमेंट के हॉस्पिटल छै, मुँह सरकार विशेषक बात नहि कऽ रहल छी हम, करेंट 2022 के या 21 के बात कऽ रहल छी। अखन जे अपन सबके इलाका मे गवर्नमेंट डॉक्टर जे मधुबनी दरभंगा मे छथिन, हुनकर सिचुएशन बेहतर छै, बेहतर इलाज कऽ रहल छथिन सरकारी हॉस्पिटल मे पहिले के देखियौ, तुलना मे? हमरा सब जखन बच्चा रहियै तखन से तऽ बहुत नीक स्थिति जरूर देखाई दऽ रहल अछि। तहन तऽ प्राइवेट से तुलना करबै तऽ प्राइवेट से तऽ तुलना केनाइ बेकार छै, लेकिन गवर्नमेंट के स्थिति आब पहिले से बढ़िया जरूर छै। चूंकि टाइट तऽ कयल गेल छै, डॉक्टर जे ड्यूटी पर नहि जाइ छथिन हुनको पर एक्शन होइ छै, स्टाफ जे छै अगर ड्यूटी पर नहि जाइ छथिन तऽ हुनको पर एक्शन होइ छै। तऽ हम की कहलहुँ, एहिमे पब्लिको के जागरूक हुअ पड़तै। आइ के डेट में तऽ तुरंत छै जे अहाँ डॉक्टर नहि छै उपलब्ध, अहाँ डीएम लग कंप्लेन कऽ दियौ। डीएम अपन नंबर देने, आब अहाँ कंप्लेने नहि करबै, नहि गप बुझलियै? अहाँके केओ मारलक, ओकरा विरुद्ध अहाँ थाने नहि जेबै तऽ ओकर तऽ मोन बढ़ल जेतै। बढ़ले जेतै, बिल्कुल बढ़ल जेतै। कियाकि अखन जे बेनीपट्टी में जे मामला भेल छलै, ठीक छै, ओ जे हिनका एकटा लड़का छलखिन, हुनका पत्रकार जे के। मृत्यु, हाँ जी, हुनका जे मौत के घाट उठायल उतारि देलकै सबटा, तऽ इएह कहानी छलै ने। ओ इएह चीज के आवाज उठबै छलै ने अपन फेसबुक और अपन न्यूज चैनल के जरिए, और एतेक मोन बढ़ि गेलै जे बत अपराधी सबके, आब हम अपराधिये कहबै श्रेणी के आदमी के, जे मारि देलकै और सीना ठोकि के चलैत रहलै। आब सजा के शायद अरेस्ट भेलै की भेलै, बहुत बवाल भेला के बाद भेलै। हम अहाँ तऽ जे सिचुएशन देख रहल छियै, एहिमे हम कखनो जे छै ओहि आदमी के दोषी नहि मानै छियै जे क्लिनिक खोलै छै, कियाकि ओकर तऽ स्वाभिमान गिरल छै। ओ पैसा कमाइ के लेल, ठीक छै, किछु कऽ सकैए, मायो बाप के गोली मारि देतै, हम साफ कहि रहल छी। लेकिन जागरूकता कमी है तऽ पूरा और पूरा जे छै हमर सबके अपना सबके यऽ, हम अहाँ जागरूक नहि छी, आ जे जागरूक छी ओ दोसर आदमी के जागरूक नहि कऽ रहल छी। 100% बात कहि रहल छी। यदि अहाँके पड़ोसी मे केओ गलत डॉक्टर लग जेथिन तऽ हम अहाँ नहि रोकै लए जाइ छियै। किया धौ की कहै लए जेबै, ठीक छै, ई तऽ अपने आपके बड होशियार बुझै छलै, 2 बेर ठकेतै तऽ अपने सीख जेतै। इएह सब तरह के मेंटेलिटी जे छै अपन मिथिला के अंदर बहुत ही तेजी से फैल रहल छै। भाईजी, एहि बात पर अहाँ एग्री करै छियै कि नहि एग्री करै छियै? हँ हँ, सही बात छै। आ भाईजी अखन जे एकटा कोविड के जे दौर एलै, ठीक छै, हम देखलियै दिल्ली मे, दिल्लियो मे कखनो देखै छियै आदमी मास्क नहि पहिरै छै, लेकिन हम जतेक बेर गाम गेलहुँ जतेक बेर मास्क के उपयोग बिल्कुल नहि के बराबर भेलै। आब एकदम की अकर अथी मतलब आदमी की मेंटेलिटी छै पता नहि, लेकिन आदमी मास्क के यूज नहि करै छथिन। कहै छथिन कि एकटा आदमी के अंदर भ्रम पहुंचल छै कि गाम के इलाका मे कोरोना तोरोना नहि छै, कोरोना शहर के बीमारी छै, गामक बीमारी नहि छै। पर अहाँ की कहऽ चाहै छियै? नहि नहि, एहन गप नहि छै। एहि पिछला फर्स्ट कोरोना के जे लहर रहे ताहिमे तऽ गाम एफेक्टेड नहि भेलै, लेकिन सेकेंड जे लहर छलै ताहिमे बहुत ज्यादा एफेक्टेड भेल रहै। जी जी, एहन बात नहि छै। सबसँ बड़का चीज की छै ने जे एतऽ के आदमी के देखियौ, एतुक्का आदमी अहाँ सफर करैत हैब ट्रेन में जी, तऽ जखन अहाँ एतेक हम एकटा लोकल उदाहरण दै छी जे एतऽसँ बिहार जते दूर बॉर्डर अबै छै, झारखंड जते दूर बॉर्डर अबै छै, तते दूर पहिले लोक ट्रेन में मनमानी करै करै छलै, ठीक छै। आ जहाँ वेस्ट बंगाल अबै छलै कि सब टिकट कटा कऽ जे जतऽ छै, किया कि ओतऽ के लॉ एंड ऑर्डर प्रशासन टाइट छै। बिल्कुल, एतुका आदमी ओते जागरूक नहि छै। एतुका आदमी के सोचबै, अगर एतुका आदमी अगर जागरूक रहितै तऽ नीक रोड बनै छै, ओहि रोडे पर पैखाना कऽ दै छै ओ बैस कऽ। करिते छै, करिते छै, ई तऽ हरेक जगह। अहाँ बगल में चलि जाउ, अपना सब कहै छियै नेपाल बड गरीब देश छै, हम तऽ बराबर नेपाल जाइ छी, कतौ एहन तरहक अहाँके नहि भेटत गन्दगी जे गन्दगी अहाँके एतऽ। माफ करब, हम तऽ दिल्ली एखन गेलै, हम तऽ दिल्लियो मे देखलहुँ जे गन्दगी अछि, बहुत गंदगी अछि, हम खुद कहि रहल छी बहुत गंदगी। कहै के तात्पर्य ई छै जे आदमी एतुका जागरूक नहि छै, प्रशासन जागरूक छै। प्रशासन अगर टाइट रहतै तऽ एतुका आदमी सब किछु करतै, लेकिन प्रशासन कहियो साल में 6 महीना में एक दिन मास्क चेक कऽ लै छै, छोड़ि दै छै, प्रशासन छोड़ि दै छै। तऽ एतुका आदमी के तऽ अहाँ बिहार से खुद बिलोंग करै छी तऽ बुझिते छियै। जी, हम एहि पर एकेटा बात करऽ चाहै छी, एतुका आदमी हेलमेट एहि दुआरे पहिरै छथिन कि पुलिस चालान नहि कटै। हेलमेट एहि दुआरे नहि पहिरै छथिन कि हेलमेट पहिरला पर यदि अहाँके एक्सीडेंट हेत अहाँके जान बचि सकैया। बस वएह मेंटलिटी मास्को में लगा देने छथिन, सेम ओ हेलमेटो में लगा देने छथिन। सबटा ओ भगवान भरोसे पुलिस भरोसे छोड़ने रहै छथिन, जे हेतै ऊपर वाला देखते। एहिमे विकास भेनाइ मतलब एहिमे तऽ हम जागरूकता के लेल हम सब मुहिम कऽ रहल छी और अपना से टॉपिक पर कंटिन्यू दुआरे बातो कऽ रहल छी। भाईजी भाईजी एकटा गीत जे छै, ठीक छै, संगीत के दौर छै, किछु किछु संगीत हेबाक चाही बीच में। एकटा होइ अहाँ अपन पसंद के कोनो जे छै, एकटा देव मिश्रा जी बहुत कंटिन्यू मतलब एकटा गीत के फरमाइश करै छथिन, दुमका में वाला छलै, अहाँके शायद दुपहरिया में कहने छलहुँ भाईजी। दुमका में झुमका हरौलनि काशी में कलवाली। जी, हिनका हम प्रॉमिस करने छली कि अहाँके एकटा ने एकटा लाइव में ई गाना हम पूरा करवायब। भाईजी 2 लाइन भऽ जाए, बहुत सारा बात छै अपना सबके, अखन सिलसिला चलैत रहते। जतेक आदमी वीडियो नहीं शेयर करने छियै, एकटा अनुरोध करै छी वीडियो के शेयर करियो, जागरूकता के संग संग एंटरटेनमेंट भेट रहल, और की चाहिए अहाँ सबके। अहाँ सब वीडियो शेयर करियो और मिथिला में जागरूकता फैलेबियो। जी भाईजी। हेमकांत जी के ई गीत जे छै से गायल छनि, चूँकि गीत गबै से पहिले गायक नहि रहला, हुनकर नाम जरूर जिक्र हेबाक चाही। बहुत नीक गायक छला हेमकांत जी, हमरा लगैया दरभंगा शुभंकरपुर के छलथि हो, और बहुत नीक फैमिली से भी छला ओ। हुनके गीत छियनि, बड़ा हिट केने रहनि अपना समय में, हम सब तखन छोटे रही, ओ गीत के हम गबै छी। जी जी। दुमका में झुमका हरौलनि काशी में कनवाली, हम पुछलियन के चोरौलक अहाँ के ठोरक लाली, हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला पटना में, हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला पटना में। दुमका में झुमका हरौलन काशी में कनवाली, हम पुछलियन के चोरौलक अहाँ के ठोरक लाली, हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला पटना में। मोह हुनक पूर्णिमा केर चन्ना, कोन मनुख सँ पड़लनि फंदा, जे कियो हुनकर केलखिन निंदा, तिनका ओ केलनि शर्मिंदा। नैन हुनक दूधारी खंजर, यौवनक भार अपार, पटना सन शहर में हरौलनि ओ नौलखा हार। हुनकर बाली बरामद भेल हमरा रंगीला जिला पटना में, हुनकर बाली बरामद भेल हमरा रंगीला जिला पटना में। बड़ा नीक सेकंड अंतरा में बड़ा नीक लिखने छथिन कि रोज लिपस्टिक चाहबे करियन, रुबिया वायल पहिरबे करती, चाहे लोग जतेक घायल हो ओ नहीं आपन चैल बदलती। पान दबौने गाल में हरदम चपलक हिल छिल चाल, जो कियो लोग जतय किछ बाजत मारथी नैन सपाट। हुनकर ओढ़नी लो भागी गेल कौआ शहर दर भंगा में, हुनकर ओढ़नी लो भागी गेल कौआ शहर दर भंगा में। दुमका में झुमका हरौलन काशी में कनवाली, हम पुछलियन के चोरौलक अहाँ के ठोरक लाली। हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला पटना में। भाईजी ई जे फरमाइश छलै, ठीक छै, देव मिश्रा जी के छलनि और बहुत नीक आदमी छै। 2 बेर हुनका समूह फेसबुक लाइव के थ्रू मिललहुँ, बहुत कमेंट कऽ रहल छथिन। स्ट्रीम यार्ड पर एकटा इशू छै, शायद कमेंट अहाँ नहि देख पाबैत हेबै। जी जी। आ हमहूँ जे छै कमेंट के लेल एकटा अलग से एकटा लैपटॉप खोलि कऽ बैसल छी, ताहि दुआरे कखनो कोनो ध्यान चलि जाइत हैत कि के की लिख रहल छथिन, लेकिन कंटिन्यू कमेंट पर हमहूँ ध्यान नहि दै छी, कियाकि हमरा सबके जे एकटा टॉपिक छै ओहि पर डिस्कस जे छै मतलब कंक्लूजन तक पहुँचबाक चाही। और कमेंट्स जे कऽ रहल छी माफी चाहब, काल्हि सब कमेंट के जवाब देब हम लाइव आबि कऽ, और भाईजियो रिप्लाइयो कऽ के दऽ देतथि एहन किछु जानकारी वाला बात रहतै तऽ। भाईजी अपना सब जे छै कहल जाइ छै कि बिहार जे छै सबसँ पिछड़ल राज्य छै, ठीक छै, और कोनो चीज के विकसित करे मे और सबसँ इम्पोर्टेंट चीज जे छै ओतुका मेडिकल सुविधा हेबाक चाही। अहाँ सरकार से की अपील करऽ चाहै छी कि मेडिकल क्षेत्र मे अपन सबके इलाका मे कोन तरह के डेवलपमेंट, सरकारो जनता के तऽ जागरूकता एकटा प्राइमरी फैक्टर छै तऽ हम मानै छी, लेकिन सरकार तरफ से अगर की कदम उठायल जाय जाहिसँ अपन सब इलाका मे एटलीस्ट दरभंगा मधुबनी जे अपन मिथिलांचल के मानि लिअ पूरा बिहार, ठीक छै, सबटा तऽ एके छियै, ओहिमे कोन तरह के सरकार के तरफ से एक्शन लेल जाय जे अदर स्टेट मे छै और बिहार मे नहि छै, और हम अहाँ जे छै जूझि रहल छी मेडिकल जे अपन सबके जे स्थिति छै बहुत बेकार छै, ओकर सोल्यूशन सरकार से की कहऽ चाहै छियै? देखियौ एकटा चीज हम कहब अहाँके जे जै भी कंट्री के हेल्थ और एजुकेशन वीक छै पूरे वर्ल्ड में, ओ कंट्री सबसे पछुआयल छै। बिल्कुल। और कोरोना के वक्त में ई तऽ साबित भऽ गेलै जे इंडिया के हेल्थ सेक्टर कते मजबूत छै। बिल्कुल। वेंटिलेटर हॉस्पिटल में राखल छै। अहाँके हम बता दै छी काइंड your information कि हम सन 2000 ईस्वी में इंटर्नशिप केने रही और 2000 से 2022 जा रहल छै, 21 ईस्वी में वैकेंसी एलै फिजियोथेरेपी के। जी। ओहो बिहार से 120 सीट पर 21 साल बाद। 21 साल बाद मात्र 120 टा। जी। आब अहाँ कहू हमरा जे एकटा गरीब आदमी जे जेतै हॉस्पिटल इलाज करबै लए, ओकरा पाइ नहि छै, तऽ ओ फिजियोथेरेपी कतऽ करेतै? सही बात। एहि बेर देखियौ वेंटिलेटर, नया नया वेंटिलेटर राखल छै हॉस्पिटल में, लेकिन ओकर ऑपरेटर नहि छै, ओकरा चलेनहार नहि छै। तऽ हम देखियौ हम हिंदू छी, हम हिंदू के विरोध में नहीं कोनो गप बाजि रहल छी, लेकिन सैकड़ों मंदिर और मस्जिद छै हर जगह पर। जी। मंदिर एकोटा रहते, मस्जिद एकोटा रहते तऽ काज चलि सकै छै। आदमी घरोमे लेकिन पूजा कऽ एजुकेशन सकै छै। एजुकेशन और हेल्थ एहि पर सरकार के ज्यादे जोर देबाक चाही। आब जेना बिल्कुल। अखन उदाहरण लिअ, हम अहाँके शायद एकटा चीज भेजनेहो रही, अहाँ पढ़ने हेबै कि नहि। हम पढ़ने छलियै भाईजी। हँ, अखन मास अखन देलखिन हेँ नीतीश कुमार जी नवका फरमान मास्टर सबके जे दारू जे पीबै छै तकरा पकड़बाक छै। हम सब जखन बच्चा रही या अहीं जखन चाइल्डहुड हैब, स्कूल जाइत हैब, हमहूँ सब गवर्नमेंट स्कूल से पढ़ि कऽ पास केने छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। और तखन के टीचर टीचर होइ छलखिन, अखन के टीचर के तऽ मानि लेल जाय हुनकर योग्यता की छनि नहि छनि, हम ताहि पर सवाल नहि कऽ रहल छी, लेकिन जे योग्य छथिन तिनको अहाँ योग्य रहऽ कहाँ देलियै ने। टीचर के काज छै कहीं रोड पर लोग बाथरूम कऽ रहल छै तकरा रोकनाइ, दारू पकड़नाइ, तऽ घरे घरे जाकऽ सुइया देनाइ, ई काज टीचर के छै? ओहिके बाद टीचर के अंडा काज अननाइ, एजुकेट मिड डे मील के पूरा काज करबेनाइ, ठीक छै, जनगणना मे शामिल कऽ देनाइ, वोटिंग मे शामिल कऽ देनाइ, मतलब एकटा टीचर के जे छै एकटा सरकारी नौकर जकाँ यूज करल जाइ छै जे भाई ई काज एलो तूहे करम, ई काज एलो तूहे करम। काज छोड़ि कऽ, प्रमुख प्रमुख वर्क छोड़ि कऽ, प्रमुख वर्क जे छनि प्रमुख वर्ग हुनकर छोड़ि कऽ। एजुकेशन तकरा छोड़ि दियौ आ बाकी सब काज करू। तऽ हेल्थ हेल्थ और एजुकेशन हम दुनू पर ई चीज कहब। एहि बेर कोरोना में तऽ पूरा एजुकेशन सिस्टम भी खत्म भऽ गेलै। खत्मे भऽ आइ गेल छै, बिल्कुल। आइ बच्चा सब देखियौ घर में बैसल छै, घर में बैस कऽ ऑनलाइन पढ़ै छै, भरि दिन मोबाइल में आँखि गड़ेने रहै छै। सबके आँखि में देखबै, सभक घर के बच्चा के आँखि में चश्मा बड जल्दी लगतै। बुझि गेलियै ने? तऽ सबसँ बड़का चीज की छै जे हेल्थ जे छै और एजुकेशन, अगर ई ठीक नहि छै कोनो भी देश के, कोनो भी राज्य के, तऽ ओ अगर अपना आप के सबसँ आगू कहै छै तऽ हमरा हँसिए लगैया। बिल्कुल। हम मंदिर भी बनतै, मंदिर भी पूजा भी हेबाक चाही, मस्जिदो में जेबाक चाही, नमाजो पढ़बाक चाही, लेकिन पहिले अपन सिस्टमो के सुधार कऽ लेबाक चाही। बिल्कुल भाईजी, कियाकि हम जे अखन जे अपन गाम तरफ जाइ छी और कते बेर हमर माँओ किछु किछु इशू छै, ओहिसँ अहाँके ऑफ द कैमरा सेहो अहाँसँ हम बात करब, ठीक छै? तऽ दिक्कत की छै कि जे कतहु जे छै सरकारी व्यवस्था जे दूर दूर तक नहि देखाई दै छै, आ जतऽ जाउ, ठीक छै, प्राइवेट मे जाउ और एक के दू फीसो से बहुत तरह के दिक्कत छै, आ सरकार के कोनो भी तरीका के जे छै ओहि पर सीरियसनेस हम नहि देख रहल छियै। और सबसँ बड़का बात छै जनता तऽ जागरूक तऽ जनता के हेबाक, सरकारो के जे छै एहन एहन क्लिनिक सब जे खुजि गेल छै, एकरा सरकारो के कनि बंद करबाक चाही। आब आदमी सब जे छै मतलब एमबीए कऽ कऽ, पीएचडी कऽ कऽ दवाई के दुकान खोलि लै छथिन, जबकि फार्मेसी ओकर कोर्स होइ छै, ओ करऽ पड़ै छै दवाई के दुकान खोलै के लेल। 90% दोकान सब जे छै मतलब इलीगल तरीका से मिथिलांचल के अंदर खोलि लेल गेल छै, मिथिला के अंदर, और सरकार के कोनो भी तरीका से कोनो इंटरेस्ट नहि छै, और 1% नहि सरकार एकरा लेल कोनो मतलब सरकार नियम कानून किछु नहि बनेने छै। जे खुजि गेल ओ चलबे करते, ओ मतलब एना चलि रहल छै जेना लगिते छै कि मतलब ओ पूरा लॉजिकल या पूरा सही तरीका से खोलने छै, लेकिन इंटरनली जे आदमी पढ़ल लिखल छै बुझि रहल छै कि ई जे छै गलत चीज भऽ रहल छै। हमरा तऽ कतौ ने कतौ डर छै कि अगर कमिश्नो ने विधायक और एमपी एमएलए तक जाइत हेतै, ताहि दुआरे ई सब चीज जे छै एते सक्सेसफुल चलि रहल छै अपन बिहार के अंदर मे। और ई चीज में सुधार नहि हेतै तऽ हमसब कतबो डेवलपमेंट के बात कऽ लियै, ओ डेवलपमेंट नहि भऽ सकै। सरकार अपन सबके जे मतलब मोनिटर जे छै अपन सब इलाका के, ओ यदि सही नहि रहतै तऽ कखनो नहि भऽ सकै छै एजुकेशन व्यवस्था। जी भाईजी। जनै छियै, जेना रामायण महाभारत ई सब देखायल जाइ छै ने, तेना टीवी पर संविधानो देखेबाक चाही। आदमी के एतऽ बुझले नहि छै जे हमर अधिकार की अछि। अधिकार की है, सही बात छै। सरकार के अगर केओ ठीक कऽ सकै छै तऽ ओ पब्लिक ठीक कऽ सकै छै। पब्लिक ठीक कऽ सकै छै, बिल्कुल। और पब्लिक कखन ठीक करतै? जखन अहाँके मानि लेल जाय, सपोज करियौ चोट लागल या अहाँके ओ केओ प्रेग्नेंट छथिन महिला, तऽ हुनका ई बुझल रहतनि कि हमरा महिला प्रेग्नेंट छै तऽ गायनाकोलॉजिस्ट लग जेबाक या चोट लागल छै तऽ ऑर्थोपेडिक सर्जन लग जेबाक। ई जहन अहाँके एजुकेशन रहत तहन ने। बिल्कुल। ई कहलहुँ, ई अन्य चीज में भी, अन्य चीज में एतऽ की छै, अपना सब एतऽ की कनि लिटरेसी कम छै। जे केओ छथिन एतऽ जे छथिन ओ दिल्ली, बम्बई, कलकत्ता धेने छथिन। एतऽ लोगे नहि बचल छै। बिल्कुल। एतऽ जे लोग छै ओ सब अपना में बटल छै। जी। एजुकेशन के कोनो एतऽ महत्व नहि दै छै लोग। आब की नहिये छै, कहलहुँ 8मा अहाँके? 9मा के बच्चा से स्कूल नहि जाइ छै, ओकर कॉलेज लाइफ जकाँ एन्जॉय करै छै 8मा 9मा के बच्चा। हम गाम में देखै छियै। ओ स्कूल, हम की कहलहुँ अहाँके जे स्कूल में स्कूलो जेतै काल्हि से ओकरा जे छै से स्कूल में अनेक तरह के ई सब व्यवस्था कऽ देलखिन, लेकिन हमरा तऽ बुझाइया जे पहिले जते गरीबी रहै तते गरीबी आब नहि छै। हमसब जखन पढ़ै छलियै तखन ज्यादे गरीबी रहै, तखन तऽ हमरा सबके स्कूल में कोनो व्यवस्था नहि छलै और हमसब इएह सरकारी स्कूल से पढ़ि कऽ झंझारपुर केजरीवाल से पढ़ि कऽ जे छै से, और ओहि टाइम के केजरीवाल के या कोनो भी गाम के गवर्नमेंट स्कूल के अहाँ रिजल्ट देखियौ, पिछला विगत 15 वर्ष में रिजल्ट देखियौ। तऽ एहिमे हम देखियौ सरकार से ज्यादा हम की कहलहुँ जे आदमी जख अखने इलेक्शन हेतै सब बिसरि जेतै, सब जातिवाद पर आबि जेतै, सब ओहि चीज के बिसरि जेतै। एकटा इलेक्शन के हमहूँ अहाँके अथी बता दी, जखन हम गाम गेल छलहुँ इलेक्शन में जे छै पैसा उड़ै छै, बुझलियै, और समटे वाला आदमी चाही, और अहाँ यदि बिकाय लए तैयार छी तऽ अहाँ किन्नहार के पास बड पैसा छै, अहाँ कते में बिकेबै, एक बेर अपन दाम तऽ कहि दियौ। वएह वाला हालत अखन चलि रहल छै बिहार के अंदर। मुखिया चुनाव में कहलहुँ हँ, आदमी कतेक आदमी पैसा राखि नहि पेलकै कि ओकरा जतेक डिमांड छलै सबटा फुलफिल कयल गेलै। और जखने लगे हिनका से कनेक्शन छूटि गेलै हँ, हिमांशु एक बेर वर्कआउट करू ओहि पर, ठीक छै। किछु कमेंट आबे तक हम पढ़ि लै छी। जातिवाद लिखल छै देव मिश्रा, बिल्कुल जातिवाद भऽ रहल छै। और लिली झा जी हम सब के भाभी छथिन। और लीला झा जी जय मिथिला जय मैथिली। अहाँ सबके ई लाइव नीक लगैत है तऽ शेयर करू। और हिमांशु एक बेर भैया जी का कॉन्टैक्ट फेर से करियौन और कोशिश करियौ कि लाइव में जोड़े के की इशू भऽ गेल छै। तऽ हम अहाँ अखन डॉक्टर रितेश झा जी से बात करै छलियै और ई जे बात जे छलै दू तरह के बात छलै। एहिमे अपना सब जे छै गाना सुनलियै, सब किछु सुनलियै, संग संग जे अपना सब जे छै एकटा चीज देखलियै कि एकटा डॉक्टरो जे छथिन हुनको आ भाईजी कॉन्टैक्ट जी भाईजी किछु किछु इशू भऽ गेल छलै, टेक्निकल इशू भऽ गेल छलै। हँ, किछु लगैया नेट के इशू भऽ गेल छल। जी जी जी। तऽ भाईजी हम जे इलेक्शन पर आयल छलहुँ, ठीक छै, अखन देव मिश्रा जी के एकटा कमेंट आयल छलै जातिवाद, उएह टाइम अहाँके मुँहो से निकलि गेल। जातिवाद जे छै ने अपन सबके बिहार के जे छै खा के बैस गेल छै आ बहुत ज्यादा जातिवाद अदर जगह एतेक नहि छै जते अपन बिहार में छै। इलेक्शन के टाइम में जातिवाद के जे कीड़ा छै हरेक ओ व्यक्ति के माइंड में घुसि जाइ छै, ठीक छै। जातिवाद के जे कीड़ा जे छै बहुत आदमी के ओहि टाइम में माइंड में घुसि जाइ छै आ जहन इलेक्शन अबै छै। और ई जातिवाद के जे कीड़ा जे छै बाद में जाकऽ अहाँ एहन डॉक्टर के या ओतऽ जे पब्लिक सेक्टर में जे आदमी काज करै छै हुनका सबके बाद में बड परेशानी होइ छै। यदि इलाका में नीक मुखिया नहि रहतै तऽ ओ जागरूक केना करतै, नीक विधायक नहि रहतै, नीक M P M L A नहि रहतै, नीक मुख्यमंत्री नहि बनतै, तऽ अहूँ सबके तऽ देखियौ अहाँ सब पब्लिक सेक्टर में छियै, अहाँ पब्लिक के सेवा के लेल छियै, लेकिन कतौ ने कतौ अहूँ सबके एकटा गार्जियनशिप या एकटा जे कहियौ कि मतलब मेंटोरशिप जे छै सरकारे द्वारा भेटै छै। हुनकर नीक नीक योजना आदमी के जागरूक करल जाइ छै, तखने मरीज जे जेना कहलियै ककरो हड्डी टूटि जेतै ओ कतऽ जेतै, ककरो सर में चोट लागि गेलै ओ कतऽ जेतै, ककरो बोखार छै ओ केना बुझतै कि ओ चिकन गुनिया के बोखार छै कि कोरोना के छै कि वायरल फीवर छै। ई सरकार एहिके लेल की करै छै, देखैत विज्ञापन हरेक जगह दै छै, नीक सरकार रहल तऽ टीवी पर चलेलक और एड सब लगेलक हरेक जगह। जेना जनता जागरूक भेल ओहि हिसाब से जे छै आदमी सब जे छै ठीक छै अपन रिएक्शन करलक, अहाँ सब लग पहुँचे छै और नीक इलाज होइ छै भाईजी। तऽ हम तऽ सब सरके जिम्मेदार एहिमे एकटा चीज छै, सरकार जनता दुनू के एहिमे जिम्मेदारी छै और अहूँ सबके जिम्मेदारी उठबऽ पड़तै, कियाकि अहाँ सब डॉक्टर छियै तऽ ओहि तरह के किछु ने किछु पब्लिक के लेल अहूँ सबके अनाउंसमेंट जेना पेज के माध्यम से भेलै, न्यूज के माध्यम से भेलै, एहि सबमे ई सब चलबाक चाही कि पब्लिक के जागरूकता केना हेतै। भाई एहि पर अहाँ की कहब? जी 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 निश्चित निश्चित एहि बात से हम पूर्ण सहमत छी। चूँकि जाबे लोग जागरूक नहि हेथिन ओहिमे दुनू के योगदान छै, हमहूँ सब अहूँ सब सब मिलके करबै तऽ आदमी पहिले से बहुत ज्यादा जागरूक भेबो केलैया। जी। आब अहाँ देखियौ, हम उदाहरण तौर पर हम अपने सब्जेक्ट के दै छी, फिजियोथेरेपी गाम घर में लोग नहि बुझै छलै जे फिजियोथेरेपी की होइ छै, लेकिन आइ गामो घर में लोग बुझऽ लगलैया। चूँकि एकर कारण छै, मानि लिअ केओ दिल्ली रहै छै, बम्बई रहै छै, ओ ओतऽ देख रहल छै, ओतऽ से एलै गाँव एलै, ओ ओहि ओतऽ देखने छै तऽ ओ एहिठाम तकै छै जे हमरा फिजियोथेरेपिस्ट लग जेबाक अइ, तऽ बदललैया। पहिले दाँत के डॉक्टर लग भीड़ नहि रहै छलै गाम घर में, लेकिन आब देखियौ स्केलिंग करबै लए दाँतो डॉक्टर लग भीड़ रहै छै। जी हाँ, भीड़ धीरे रहै धीरे छै। हेतै। हाँ। तऽ भाईजी ई माहौल में एक दूटा दर्शक छथिन, हुनका कंटिन्यू कमेंट अबै। एकटा तऽ लिखै छथिन कुंदन बौआ आब गाबऽ दियौ, सत्येंद्र झा नाम छलनि हुनका। तऽ अहाँ हमरा से पैघ छी तऽ अहाँके प्रणाम करै छी, तखने हमरा बौआ कहने हैब। तऽ अहाँ जहन फरमाइश करलियै तऽ जरूर पूरा हेतै। तऽ भाईजी किछु दू लाइन गुनगुना दियौ और किछु फेर ओहिके बाद किछु बातचीत और करल जेतै। ठीक छै, निश्चित निश्चित हम गुनगुना दै छी। जी। एकटा हमरे गायल गीत छी, रामसेवक रामसेवक ठाकुर एहि गीत के लिखने छथिन। जी जी, हम सुनने छी, यूट्यूब पर छै ई गाना शायद। हाँ हाँ, ई गीत सुनने छी। लोकगीत छै, अहाँ सुनने हेबै कि नहि सुनने हेबै, तऽ ओहि गाना के हम सुनबै छी। हम सुनने छी भाई, भोरे के सुनलहुँ, अहाँ कभी ना। कि जकरा अबिते इजोरिया छिटकल रहे, छिटकल रहे, हे ये सजनी काचो अही तरही, अही तरही, जकरा अबिते इजोरिया छिटकल रहे, छिटकल रहे, हे ये सजनी साचो अही तरही, अही तरही। मन मह मह गुलाबी तन गमकल रहे, आ अंग अंग सीने पसरल रहे। मन मह मह गुलाबी तन गमकल रहे, आ अंग अंग सीने पसरल रहे। जकरा बजते कोयलिया कुहकल रहे, कुहकल रहे, ये सजनी साचो अही तरही, अही तरही, अही तरही। जी भाईजी, हम कनि ओ मोबाइल के स्विच देना बिसरि गेल छी, तोहर बीच में एक सेकंड के लेल ठाढ़ भऽ गेलहुँ, जस्ट ओ नहि नहि, नोटिफिकेशन कोनो बात नहि, कोनो बात नहि, कोनो बात नहि। सब जनता से माफी चाहे छी एहिके लेल। तऽ भाईजी चलू, अपना सब जागरूकता के बहुत सारा गप करलियै, आब अबै छी संगीत के जे दौर छै। ठीक छै, जेना गीत गेलियै हँ आओर अहाँ जे मतलब बचपन से अहाँ पहिले कहै छियै कि हम सिंगर छलियै, ओकरा डॉक्टर बनेलियै। बिल्कुल, कियाकि जे गला जे छै भगवान गॉड गिफ्टेड छै, इनबिल्ड चीज छै, अहाँ कहबे करलियै, ओकरे जे जतेक निखारै छै ओ ओतेक आगू बढ़ै छै। तऽ भाईजी एतेक जे मतलब ऑलरेडी एकटा अपना सब जे एसेंशियल सर्विस मे छी, ठीक छै, चाहे डॉक्टर भऽ जाय चाहे इंजीनियर भऽ जाय, ई सब पूरा दुनियो बंद रहै छै तऽ काज करैये पड़ै छै, कियाकि हमहूँ टेलीकॉम मे छियै, ओहिमे हमेशा सर्विस देबऽ पड़ै छै। डॉक्टरी मे तऽ कोविड के टाइम मे तऽ आओर बढ़िए गेल छलै जिम्मेदारी। तऽ भाईजी और कलाकारो के जे लाइफ छै ओहो मे छै राति राति भरि जागि के प्रोग्राम करनाइ, तऽ ई दुनू के मैनेज केना करै छै? यदि अहाँके लगातार 3-4 दिन सोझ भऽ जाइया तऽ फिर ओहि टाइम मे की क्लिनिक खुजल रहै छै कि क्लिनिक बंद रहै छै? बहुत नीक क्वेश्चन केलहुँ अहाँ। ओहिसँ पहिले हम एकटा चीज अहाँके बतबऽ चाहै छी कुंदन जी। जी भाईजी। कि सबसँ पहिले अपना सबके बिहार में प्रॉब्लम की छै कि राजेंद्र प्रसाद, स्वर्गीय राजेंद्र प्रसाद पत्रकार क्वेश्चन पूछने रहन कि बिहार इतना पीछे क्यों है, बिहार इतना पीछे क्यों है। माफ करब, हम बीच में चूंकि पत्रकार के क्वेश्चन छलै तैं हम हिंदी शब्द के यूज केलहुँ हैं। नहि नहि, कोनो नहि, कोनो कि दिक्कत नहि छै भाई, हम सब बहुत रिच हाँ आदमी, सब भाषा हम सब बुझै छियै, त्योहार के हम अपन हाँ भाषा मे बिसरि गेल छी। त क्यों है, क्या यहाँ फिनेंशियल कमी है या एजुकेशनल कमी है? बड देर तक वो चुप रहलखिन, तकर बाद वो एकेटा गप बजलखिन, यहाँ किसी चीज की कमी नहीं है, एक ही चीज की कमी है, लोगवा का कही है। लोगबा भोजपुरी में कहलखिन लोगबा का कही है। एतऽ एहन कोनो घर नहि छै, अगर 10 घर में एक घर में देखबै जे हर बच्चा या ओकरा अहीं के घर में या जते श्रोतागण एखन हेता ओहि घर में हर बच्चा में किछु ने किछु टैलेंट हेतै। बिल्कुल। लेकिन सब की करै छै तऽ सब सिर्फ बच्चा के एतबा सिखबै छै अपना सबके घर में जे बौआ इंटर पढ़ि लिहें, ग्रेजुएशन कऽ लिहें, doctor, engineer, C A, M B A, ई 4टा चीज बनि जाइए। केओ नहि कखनो कखनो कहै छै जे क्रिकेटर बनिहे, बढ़िया डांसर बनिहे, बढ़िया सिंगर बनिहे, अगर ओकरा में टैलेंट छै तऽ सबसँ पहिले तऽ हम इएह अनुरोध करबै सबसँ कि अगर किनको में ई टैलेंट छै तऽ ओहि टैलेंट के छुपबियौ नहि। आइ हमर बच्चा, हम अपन बता दी, हमरा एकटा बेटी है और एकटा बेटा है। हमर बेटी एहिबेर 10th board के एग्जाम दऽ रहल है, बेटा हमर 5 में पढ़ैया। ओ दुनू के हम बेसिकल क्लासिकल शिक्षा दिअबै छी। और बेटा हमर तऽ बहुत मतलब हमरा संगे गाँव में, चूँकि एखन ओकरा हम प्रोफेशनल मंच तऽ नहि करऽ देबै, चूँकि ट्रैक से लेकिन ओ प्रोफेशनल मंच जुका ओ अगर परफॉर्म करै छै, आइ संजोग से जो ओकर मिसहैपनिंग छै, जो ओकर पैर फ्रैक्चर भऽ गेलै, नहि तऽ ओ अबिते ओहो किछु सुना दैता अहाँके। तऽ ओ प्रोफेशनल मंच जुका प्रोग्राम करै छै। अहाँ ओकर गायकी जखन देखबै मंच पर गबैत तऽ अहाँके लागत नहि जे कि ई एते छोट बच्चा एते ऑडियंस के भीड़ में कते नीक से गाय, ओ ततबा सुंदर बजबै छै। जे व्यक्ति में जे चीज छै गुण, ओकरा निखारे के लेल पेरेंट्स से हम रिक्वेस्ट करबै जे ओ निखारनाइ से ओ आइ महेंद्र सिंह धोनी एकटा छोट छिन रेलवे के जॉब करैत रहितथिन तऽ के चिन्हतनि हुनका? बिल्कुल। आइ क्रिकेट के दुनिया में गेलखिन तऽ वर्ल्ड चिन्ह गेलै। जी जी। और पैसा रुतबा जे भी किछु, ओ एहिसँ ज्यादा थोड़े छै कोनो। आब रहलै अहाँके क्वेश्चन पर हम अबै छी जे हम मैनेज केना करै छी। जी जी जी। तऽ हमर पत्नी जे छथि ओ अहाँके राँची यूनिवर्सिटी से हिंदी से एम ए केने छथि। वाह। हाँ, तऽ ओ जमशेदपुर मे रहै छली तऽ ओ एतऽ रहै, तऽ हुनका हम बजाबते ट्रेनिंग दऽ देने छियनि पूरा फिजियोथेरेपी के। आ फिजियोथेरेपी में की होइ छै कि रेगुलर पेशेंट अबै छै, रेगुलर पेशेंट अबै छै। हाँ, जे मतलब फिक्स रहै छै कि एबे करतै। हाँ, जे एतै ओ रेगुलर पेशेंट अबै छै, 10 दिन 15 दिन 1 महीना 2 महीना चलै छै। तऽ स्टाफ छै, ई रहै छै। और मानि लेल जाय प्रोग्राम अगर 4 बजे भोर तक भेलै, 5 बजे भोर तक भेलै, तऽ एटलीस्ट 7 बजे तक चलि एलहुँ। 2 घंटा अगर सुति रहलहुँ ने, नहि तऽ बुझलियै, तऽ फेर उठि कऽ काज कऽ लेलहुँ, फेर दुपहरमे मिलल चलि गेलहुँ। आब रहलै अगर बाहर चलि गेलहुँ, एहन स्थिति एतै तऽ मानि लेल जाय कतहु एके सेक्टरसँ ने अहाँ किछु करबै। बिल्कुल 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 बिल्कुल। तऽ ओ देखियौ अहाँके बैकअप प्लान छथिन भाभी जी और अहाँके स्टाफ सब। हमरा इएह माइंड में छलै यदि हम 4 दिन 5 दिन जा रहल छियै तऽ हम अपन क्लिनिक केना मैनेज करै छियै। तऽ बहुत नीक अहाँ बतेलियै कि देखियौ वर्कलोड जे छै ने हरेक सेक्टर में छै। हम तऽ टेलीकॉमो सेक्टर में छियै भाईजी, और एतऽ एहन रहै छै कहियो कोनो स्टेट में, हमर अंडर में 6टा स्टेट यऽ, कोनो स्टेट में कम काज भेल, कोनो दिन कस्टमर पूरा दऽ देलक। आ पता है कस्टमर भगवान होइ छै, आ कस्टमर का नहीं नहीं कहि सकै छियै, और बहुत तरह के प्रेशर रहै छै, और आदमी अपन विवेक से बुद्धि से ओकरा मैनेज करे के कोशिश करै छै। और हमसब कर दै छियै, कियाकि मतलब इएह शिक्षा के मूलतः छै कि जे पढ़ै छै आदमी उएह टा चीज नहि करबाक छै, ओ पूरा प्रेशर पूरा प्रोसेस में एकटा प्रेशर सोखनाइ सिखा दै छै। एकटा पढ़ल लिखल आदमी के प्रेशर सोखै के कनि क्षमता किछु ज्यादा भऽ जाइ छै, आ नहि जे कनि कम हुनका कनि विचलित जल्दी भऽ जाइ छथिन। ई बात तऽ बहुत सच्चाई वाला बात कहलियै। तऽ भाईजी अखन जे अपना सब जे देख रहल छी मिथिला के बात कुंदन के साथ, ई भाईजी शोर्ट